नमस्कार साथी सब, अखन अहाँ सब सुनि रहल छी अधूरी प्रेम कहानी, जे हफ्ता के 2 दिन मात्रे सुनला मिलत Maithili star entertainment YouTube channel के माध्यम से। हम कार्यक्रम संचालक संतोष सिरहाली हृदय दिल से नमस्कार कर छी। हरेक दिन जकाँ आजुक दिन चिट्ठी पत्र पठा कऽ साथ पंकज जी, जिनकर घर मधुबनी जिला जटही बॉर्डर कन्हरपट्टी गांव इंडिया में हो। की अहाँके जिंदगी के मोड़ पर धोखा खैने छी? की अहाँके जिंदगी तमाशा बनि गेल यऽ? आ की अहाँ अपन जिंदगी किनको नाम कऽ देने छी? तऽ बस साथी सब, हम अपन दिलसँ अनुरोध करै छी आदरणीय श्रोतागण, हम अपन जिंदगी अहीं सबके नाम कऽ देने छी। हमरा जिंदगीके एकेटा लालसा यऽ, अहाँ सब एहने दुख दर्द आ प्रेमक मोटरी जिंदगी भरि भोगैत रहू। शुरू करै छी आइ के कहानी जे पंकज जी एना के लिखने हब। मत फेंको पानी में पत्थर उसे भी कोई पीता है, कि मत फेंको पानी में पत्थर उसे भी कोई पीता है, मत रहो इस उदास जिंदगी में तुम्हें देखकर भी कोई जीता है, तुम्हें देखकर भी कोई जीता है। हमर नाम पंकज या संतोष जी। हमरा जिंदगी में उ कविता आबि के धोखा दऽ देलक, हमरा समझ में नहीं आयल संतोष जी, हमरा समझ में आयल। हम एगो दोस्त के शादी में गेल रही संतोष जी, हमरा पर एगो लड़की बहुत ताकै छल संतोष जी। जब सोमवार खत्म भऽ कऽ सब जना जाय लगलै तब उ लड़की हमरा इशारा देलक जे आउ अहाँ से एगो बात करऽ के यऽ। हम संतोष जी ओकरा पास गेली तऽ उ हमरा कहऽ लागल अहाँ बहुत नीक लगै छी। हे भगवान, उ एते बात कहलक तऽ हम समझि गेली ओकरा मनमे की चलैए। हम ओकरा तखनिते I love you कहि देली, तब ओहो हमरा I love you two कहलक संतोष जी। हमरा सबके ओहि दिनसँ बातचीत हुअ लागल। एहने 1 साल बाद ओ हमरा कहऽ लागल जे आब दुनू गोरा शादी कऽ लै छी, आब अहाँ बिन हम नहि रहि सकै छी। हे भगवान, जब हम शादीके बात हम अपना घरमे कहली तऽ हमरा घरमे हमरा शादी करै लए नहि मानलक। हमरा घरमे हमरा कहऽ लागल तू एक चोटी विदेश जो, कमा के आ, आ तब तू शादी करिहे। हे भगवान संतोष जी, हम अपना जानके कहली जे हम विदेश जाइ छी, अहाँ हमर प्रतीक्षा करब, हम विदेशसँ आबि तऽ अहाँसँ जरूर शादी करब, ई हम वादा करै छी, अहाँ हमर इन्तजार करब, प्लीज प्लीज। तब ओ कहलक होतै अहाँके हम इन्तजार करबै। हम विदेश चलि गेली संतोष जी। एहने दिन समय बीतैत गेल। एक दिन हमर जीजाजी हमरा कहलक जे आजकल ओकर कॉल बड़ बिजी रहै हब, मगर हम अपना जीजाजी के बात पर हम ध्यान नहीं देली संतोष जी। एक दिन के बात यह संतोष जी, हम ड्यूटी के टाइम 6 बजे से साँझ के 7 बजे तक रहै छल। एक दिन हम ड्यूटी नहीं गेली, ओकरा ला हम फोन केली तऽ ओकर फोन बिजी बतबै छल। हम पुछली अहाँ केकरा जरे बिजी छली, तऽ ओ कहऽ लागल जे हम अपना पापा जरे बिजी छलियै। हम कहली कोई बात नहीं, हम मजाक करै छलियै अहाँसँ। हे भगवान, हमरा विश्वास छल हमरा जान पर जे हमर जान हमरासँ विश्वासघात नहि करत, हमर जान हमरासँ विश्वासघात नहि करत। एहने दिन समय बीतैत गेल। अचानक एक दिन हमसब बात करैत रही तऽ ओकरा धोखासँ एक नंबर भेजा गेल। हम ओकरा पुछली जे ई के हब, तऽ ओ कहऽ लागल जे मौसीके बेटा है। हम कहली ई मौसी बेटाके नंबर यऽ? तऽ ओ कहलक हँ मौसीए बेटाके नंबर यऽ। तब हम ओहि नंबर पर फोन कयली संतोष जी आ पुछली अहाँ हमरा जानके के लगबै? तब ओ कहलक जे हम ओकर दीदीके बेटा छी। तखिनते संतोष जी, तखिनते हम बुझि गेली संतोष जी जे कथू ने कथू गड़बड़ जरूर है, ओ हमरा धोखा दऽ रहल हब। हे भगवान, हम ओकरा पुछली अहाँ हमरासँ विश्वासघात कैला कैली? ओ कहऽ लागल नहि जे दीदीएके बेटा है, धोखासँ कहा गेल छलै अहाँके मौसीके बेटा है। नहि, हम तखिनता बुझि गेली संतोष जी, ओ हमरा धोखा दऽ रहल हब, धोखा दऽ रहल हब संतोष जी, धोखा दऽ रहल हब। हम कहली अहाँ लागि हम कते सपना देखने छली, हमरा सपनाके अहाँ चकनाचूर कऽ देलियै, हमरा सपनाके अहाँ चकनाचूर कऽ देलियै। ताहि दिनसँ संतोष जी ओकरा जरे आइ तक हम बात नहि केली। ओकरा बिन हम जी लेबै मगर ओकरा लग फोन नहि करबै संतोष जी। जकरा हम जान से भी ज्यादा प्यार करै छली ओ हमरा छोड़ि कऽ दोसर पर मरै छल संतोष जी, दोसर पर मरै छल। अभी आप सुन रहे हैं मर्डर सिंह माँ दुर्गा म्यूजिक की प्रस्तुति। गेल छड़क तोरा भेलौ नेहन छौरी, गेल छड़क तोरा भेलौ नेहन छौरी, तोरा बियाह में पड़त खूब पानि छौरी, तोरा बियाह में पड़त खूब पानि छौरी, हमरा बिन रहबे तू बेचैन छौरी, हमरा बिन रहबे तू बेचैन छौरी, तोरा बियाह में पड़त खूब पानि। संतोष जी, एहिसँ बेसी नहि लिख सकै छी। हमर दिल तखन तो गवाही नहि दै हव जे ओ हमरा केना कऽ छोड़ि देलक, ओ हमरा केना कऽ छोड़ि देलक। संतोष जी, बस एहिसँ बेसी हम नहि लिख सकै छी। पंकज जी, अहाँके कहानीमे बहुत दुख दर्द भरल हव। अहाँ जरे धोखा भेल हव, अहाँके विश्वासघात केलक अहाँके जान। अगर अहूँ सब प्रेममे धोखा खैने छी या प्रेमके मोटरी अहूँ सबके जिंदगीमे बन्हा गेल हव, तऽ साथी सब एहि चैनलके सब्सक्राइब करू आ एहि चैनलके माध्यमसँ अहाँके प्रेम कहानी पूरा समाज आ पूरा दुनिया सुना सकै छी। अहाँ सबके अपन YouTube channel Maithili star entertainment YouTube चैनलके माध्यमसँ हम कार्यक्रम संचालक संतोष हिराली विदा लै छी। मिलब अगिला प्रेम।